सब गोटेके जय मिथिला। तऽ बहुत दिन बाद एगो ब्लॉग बनबैके मोन भेल और एहन चीजमे मोन भेल जे ई चीज सच्चाइ छै आ ई चीज लाजमी छै। तऽ अहाँ देखैत हेबै जे गाँव घरमे जे छौड़ा सब होइए ओ बेसी घुमैत फिरैत तऽ बेसी ध्यान दैत हेतै, पढ़ै लिखै ओकरा सबके नहिएके बराबर मोन लगै छै। ताहिमे सँ एगो हमहूँ एहन बच्चा छी जे पढ़नाइ लिखनाइ छोड़िकऽ भरि दिन क्रिकेट खेलाइत रहै छी आ एम्हर ओम्हर घुमैत फिरैत रहै छी। तऽ ई हमरो लेल ब्लॉग अछि आ हमरा एहन जते लड़का छै सब लेल ब्लॉग छै। तऽ देखियौ, अगर पढ़बै लिखबै नहि तऽ काज धन्धा तऽ घरमे करिए पड़त। तऽ वएहमे एगो छोटका छोड़ा सेहो छै, इहो छोड़ा हमरे एहन बकलेल भऽ गेल अछि। कतबो समझाबै छियै पढ़ि लिख ले बौआ, मौका छौ, नहि तऽ बादमे चौका मारै लए फेर टाइम नहि बचतौ। तऽ छोड़ा गप्पे नहि बुझैए, हमर गपमे आबि जाइए आ जतऽ कहै ततऽ चलि जाइए। तऽ ताहि दुआरे कहलियै एगो ब्लॉग शूट कऽ लै छी, बहुत दिन भइयो गेल बनेला। तऽ ई ब्लॉग अहाँ सब जते शेयर करबै तते दूर तक पहुँचतै आ तते बढ़िआँ ब्लॉग बनतै। ताहि दुआरे कहि रहल छी जे एहि वीडियोमे अहाँ बनल रहू आओर बहुत बढ़िआँ चीज अहाँके देखैके मिलत। ओ विद्यार्थी सबके लेल इएह काज सब छै तऽ जे हम कऽ रहल छी एखन। अखनो टाइम अछि, ई वीडियो देख कऽ सुधरि जाउ आ पढ़ै लिखैपर ध्यान दऽ दियौ, नहि तऽ बड़ पछतायब। दै छियै एतऽ धान कटाइ भऽ रहल छै आ धान उगै नहि उगबै तऽ बाप कपार फोड़ि देतै। एहि दुआरे जे बुझिते छियै घरमे बैठा कऽ खुआयत तऽ अपन अहाँ काजो नहि करबै। तऽ देख लियौ हमरा एहन बच्चा कतेक काज सब कऽ रहल छै। देख लियौ, अहूँके करैए पड़त, नहि करबै तऽ अखनो टाइम अछि, तऽ बाबू माय मारि मारि कऽ देत एतऽसँ फुला कऽ राखि। ताहिके दुआरे अखनो टाइम अछि, पढ़ै लिखै पर ध्यान दियौ बौआ सब और जिंदगी एंजॉय करू। दै छियै ई कलजुगिया बच्चाके चौथा स्वरूप विराजमान अछि। तऽ हेल्प करियौ अलग बात छै, लेकिन हेल्पोमे दू तरहक होइ छै, एगो सक्रिय हेल्प होइ छै, एगो असक्रिय हेल्प होइ छै। असक्रिय हेल्प मतलब भऽ गेलै जे अहाँके जबरदस्ती करैए पड़त, नहि किछु करै छियै तऽ उएह कऽ रहल छी हम एखन, बुझलियै ने। नहि किछु करै छी तऽ कमसँ कम इहो काज तऽ करबै। देखिए एखन ई खेत सब लगले छै। तऽ चलू वीडियोमे बनल रहू। दै छियै की शानदार एकदम एक रङ्गसँ कटा कऽ राखल गेल छै। तऽ उगि रहल छी बोझ, जतऽ तक होइ छै घीच रहल छी। बस अहाँ सबके प्यार दुलार सपोर्ट देने रहियौ आ वीडियोके शेयर करैत रहू तब मजा छै। शेयर करबे नहि करबै तऽ केना मजा औतै? छोट लेवलसँ ने पैघ लेवलपर जाइ छै यौ। तऽ अहाँ सब छोटके सपोर्ट करबे नहि करबै आ पहिले जे कहबै जे छिपीपर चढ़ि जाउ तऽ नहि काज होइवला छै। तऽ छोट लेवलसँ सपोर्ट करियौ, पैघ तऽ जेबे करबै, समय छियै बदलबे करतै। देख लियौ कते सुन्दरसँ एकदम अपन मिथिलामे जे धान कटनी होइ छै, दै छै एक शानदार रूपसँ एकदम एक लाइनसँ कटा रखल गेल छै। की रे कलजुगिया बच्चा, की कह किछु कहऽ चाहै छी? पढ़ै लिखैमे मन लगै छौ? तोरा किछु नहि मन लगै छौ, सब झूठ बजता है बच्चा। तऽ देख लियौ बड़ा सुन्दर एगो इहो छै जे गाँवमे धान कटनी टाइममे बड़ा सुन्दर लगै छै। मौसम देखै कते सुहाना छै, ऊपरसँ एहि मौसममे धान कटैमे तऽ अलगे मजा छै। मगर काटल तऽ नहि होइए, लेकिन धानके बोझ जरूर उगि लै छै। ताहि दुआरे देखियौ नजाराके मजा लिअ सब आदमी। देखै छियै कते सुन्दर सुन्दर लगै छै, एकदम मस्त नारके सुता देल गेल छै एक रङ्गसँ।